रहलैए, आब की रहलै? बाप पुरखाके खुनेला पोखरि, सौंसे पोखरि हाँस पोसने छलियै। पोखरि झाँखरि सब चीज रामचन्द्रा भैया लए लेलकै मोल। कोन लॉटरी लगलै, कतऽसँ पैसा लाबलकै नहि लाबल, कहै छलै हमरा फुलचोभी, ओकरा चक्करमे नहि पड़ल। खास ओकर बात हम समझैत रहितियै, बुझैत रहितियै, आ एहन नौबत नहि आबितियै। एहिठिनासँ एना मात्रे रहि गेल छै बाबू। सब ई जते फॉर्म तोरम सब लए लेलकै। पशुक माय जाल खसल रहए, महीना दिनसँ माछ नहि खेने छी। हेते हेते माछ बाहर केलकै हमरे बाप पुरखाके पोखरिमे से, एकोटा डेढ़बा एक ताके फेंक दो नहि देलकै। लोक कहै छै जन जातिके बात सुनै छै तऽ एना होइ छै, ओना होइ छै। हे भगवान, बड़ी गलती भए गेलै। जनजाति हमर बड़ी होशियार रहै गौ बाप गौ। आब एक एक बात हमरा जेना कलेजामे भूल करैए, कलेजामे लगैए। भरि भरि राति नहि सुतै छी, भरि भरि राति नहि सुतै छियै। टकटकी लगल रहैए, कीता लगल लगल खेत रहै गौ बाबू गौ। कीता लगल लगल खेत रहै, सब कीता चलि गेलै गौ। छुच्छे लाल पुर्जा रहि गेलै। जते नम्बर छै सबमे ललके चेन लगल छै गौ बाप, एकोटा नहि छै। हे भगवान, लोग बात पर लोग अधीनमे जे चलै छै, एकरा एहिना सत्यानाश होइ छै, कतहु भए गेलै। कथी भेलै? कखनो टेंशन लगै छै? की भेलै? छोड़ू ने, आब की पुरनका बातके टेंशन लै छियै? जे पहिले कहलहुँ तऽ बात तऽ मानबे ने करैत रहियै। हमर मौगीके नाक नहि रहतै तऽ गूँ खेतै। हम खस्सी काटै छलियै, अखनी मुनगा किनैके हमरा औकात नहि छै गो बाप। केहन समस्या, केहन दिन घटी भगवान। मन कहियो हमरा फांसी लटकि कऽ मरि जाय, पोखरि इनारमे डूबि ओहि कऽ खिनमे जे मरि हम समझाबैत रहू तऽ अहाँ हमरे मारै लए दौड़ैत रहियै। अखनी केना भेल अहाँके? गो आँय, बाप। हम नहि समझै छलियै, हम बाप घर से लामने छलियै ने। आब की बचल? लए लेलक ने सबटा फुसला कऽ पनिया कऽ। एगो तरे तर तरे तर पोखरि टा रहल जे माछो खेबा। अखन केहन टुक टुक ताकै छै हास दिशा। छुबो टा देत हास हास के रुइयो टा। बाबू कहियो एकोटा अखनी जाओ ने ओकरा से पैसा मांगे दै जे कोनो देखब करे सामब। हमरा ओ एते समारे छै, ओते करै छै। परसू के बाद जाल खसल रहे ना, सुतल छियै, टक टक ताकै छियै, हेते दे खेली ना, हेते दे माछ खेली ना। कहलियै रामचंद्र भैया हमरो दिहे, धिया पुता के दुनू प्राणी छियै। जे लोग घर वाली के बात में नहीं रहे छै ने, ओहिना बौआ के ढना के मरे छै। कहिते दियो काल्हि कटोरा लए कऽ बौआ पुरतो काल्हि भने। आ बौआ भी कनिए दिन रहलै। खोपड़ी जे छै ने, ई खोपड़ी इहो बेच दियो 5 टका मे। गौ दिमाग घुरै छै, भरि भरि राति नहि नींद होइए टेंशन। यहाँ एक रति नीक बात कहू, कथी लए कहै छियै ताना, कथी लए मारै? कलेजा तऽ छली छली छै बाबू। अखन तऽ हम तऽ हमर कलेजा छली छली नहि जाते। सामने ओहि फारम तारम पोखरि तोखरि देखै छी, हमर कलेजा नहि छली छली होइ छै? आँय, मुँह कान धोए वाला जगह पोखरि रह देलियै। गौ कहै छै आँय? कि अन्हरा के ताकने की, पढ़िया के जागने की, आ धन धरा के तापने की। बाबू, बात से भए गेल। अच्छे धन देखै छै, छट छट करै छै, भोग नहि छै। भगवान एहन भीतरी नहि लिअ दिया। चुपू ने आब, भए जे भए गेलै से घुरि कऽ आबियै तऽ। एगो बाबू, दू चारि सटका मारि खा लेबै, लेकिन एहन बात सब नहि बर्दाश्त हेतै यौ बा। चुपू ने, हम सुनू ने, काल्हि सिरवा पाबनि छै, जाउ ओकरा से पैसा मांगि ले, 5 टका सब सामान तामान लाबे जाउ। केकरा से? ओकरा देने छै, भाईजी के ओते देने छै, तू मानत ना आ? जाइ छियै से हम देखबै, विश्वास नहि यऽ हमरा। कथी बदनेती लए अहाँ दैत रहियै तऽ विश्वास रहै ओकरा। बदनेती भए गेलै, दुनिया खराब अहाँ भए तऽ करते ने ओकरा पर विश्वास। आइ तऽ अहाँके नहि तऽ ओहो ने अहाँ पर विश्वास करतै। जाउ ने एक बेर मांगब, की कहियो। माफ करू, की करबै, गलती भए गेल। हम आब हम जानते की करबै? अहाँके अहाँके माफी- बात हमरा एकदम सॉलिड बुझि पड़ैए, कलेजाके छेदै छी। अहाँ कहैत रहियै ओकरासँ संघर्ष नहि राखू। अखनी बहुत एक रति छोटका मोछके मारि खातिर सब धन चलि गेलै गौ बाप। अखनी धन रहिती तऽ एहन एहन केहन केहन आदमी आबितियै जेती, कोइ नहि बजबै कते छै। आदमी आबैत रहै अहाँके दुआरि पर, से कहू तऽ। चाय बनबैत बनबैत आदमी सबके पियाबैत पियाबैत थाकि गेलियै। आँय, अखनी अपना ललको चायमे समस्या। अखनी कोइ झाँकियो देलक चायके तऽ बाते छोड़ू, कुछो लैके बाते छोड़ू, लोक देखै लए नहि आबै छै। राम खेलन आ राम खेलन घर पारी दुनू प्राणी केना छै? नहि आबैया अहाँके अखनी भाय? नहि आयत, नहि आयत। ओ तऽ सबके बिलटा के राखि देलकै पूरा टोल में अपना हड़प लेलकै जाइ छियै 500 टका से है माछ ताछ नहि लेबा की करबै खाय लए छेबे ने माछ लए की करबै माछो खाय ला माछो खाय ला तऽ आब जी लऽ लेत घोंघियो मारितियै पोखरिमे तऽ नहि हेतियै जाउ ने ना पानि में भिड़बै ने तऽ हाथ पकड़ि कऽ मचारि देब तेहन छै जाउ तऽ एक बेर आ एहन भीतरी चंडाल केना के भेलै देखले रामचंद्रा सब दिना बाप पुरखा हर बार नौकरी केना पुर छै अखनी भए गेलै बड़का मरल मरल के धन ला के मरल भए गेलै। जाइ छियै हम एक ओकरा देतै तऽ हम चलि जायब बाजार नहि देतै तब तऽ कोनो बाते नहि हेतै जाउ कुछो यऽ घरमे नीके खाय मौसम वला कथी छै कुछो नहि छै कुछो भुजो तुजो नहि भुजना छी कुछो नहि जाइ छै ओकरे लए मांगि कऽ खा लेबै जाउ देत तऽ खा लेब रामचंद्र भैया हो सुति रहल छ रामचंद्र भैया रामचंद्र भैया हो रामचंद्र भैया हाँ के जी राम खेलन रे हाँ बैठो ना उठ कऽ बैठो ना हाँ ना एक एक खड़े रह खड़े रह खड़े रह की भेलो रे टूटि जेतौ से ना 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 खड़ा रह ना बैठे के सामने सामने औकात हो तोरा रे से बन कह दे से हम तऽ बिसरि गेल रहियै नहि छै दिमाग हमर खराब करै छी से तऽ ठीके कहलह हमरा बैठेके औकात नहि छै बुझलह की कहै छी की कहै छी सुतल रहियै कनि खाना खा कऽ अखनी मांस बनल रहै खस्सीके आ भात रहै दालिओ रहै सब्जी रहै भिंडीके तरुआ आर रहै सब किछो रहै खेलियै मस्त संगे खेलियै की कहू पाबनि काल्हि छियै ने पाबनि ककरा कहै छी आ तिहार ककरा कहै छी पर्व ककरा कहै छी हमरा एहिठाम सब दिन ओहिना चलै छै से तऽ तोरो आरके आब धनिक पातर भेल तऽ सब दिना स्टैंडरे खा आब नहि भेलियै हे ओ बात छोड़ि दे जकरा बुद्धि छै ने ओ सब दिन धनिके छै जकरा बुद्धि छै ओ सब दिन धनिके छै आब धनिक नहि भेलियै कहलियै कि हँ माछो जे परसुकमा मारली कहलियै तऽ कहली कि देबो देबो आब सुरता नहि रहलै एहिठिना हम सुतल छी हम कहै छियै हँ एक देखतै बेर देखलियौ तोरा हम ओहि पोखरि पर से देखलियौ लेकिन सुरता नहि रहलै जे हँ एकटा ओ छोड़ाके दए दै छियै छोट- दिमागे से उतरि छोटको एतबो दए देती तऽ दुनू प्राणी तऽ छलियै आबि कऽ ले ले लेले नहि ओहिठिना लेलकै लोक सब हे एते एते माछ ओ डोड़बा आरके मंगला आरके सब लए ई हम हाथ देलियै तऽ बड़ी जोरसँ फटकारली तऽ हम कहलियै अपने कहलियै तोरा माछेसँ ने काम छौ दए देबो तऽ दिमाग के ओते देखते ने मलाहो से तना करैत रहै छै दिमाग खराब करै से तऽ माछके झोल हेबे करै छै बड़ी तब जोर। की कहू तऽ ला ने 500 टका रौ राम खेलन आदि भनसा केना छौ भौजी ओकर केना तऽ रहै लेकिन हेतो नहि आब धिया पुता खा कऽ सब स्कूल चलि गेलै नहि कनिए खेती हमरो घरमे नहि छलै आब यऽ साँझ खिन खर्चा नहि छलै देखै छी ठोर कते सुखल। साँझ खिन कहबो चौर लगा देलै तऽ आब यऽ साँझ खिन खा लिअ नहि कोनो बात फेरो ककर छी सम्पत्ति ककर ई सम्पत्ति से तऽ तोरे ने चोरे तऽ खायके कोन बात छै आब यऽ ने साँझ खिन खा लिअ हमरे हमरे रहै लेकिन कहाँ आब नहि रहलै आब तऽ की करबी दिन समय घटि गेलो ने घटि गेल घटि गेलो ने आब नहि रहलै हम आ बात छै ई जे 500 टका दए कहली ने दै लए नहि कोनो बात 2000 4000 5000 के तऽ कागजो पत्तर बनै छै दू चारि सए 500 के की कागज पत्तर बनतै नहि ओ एना विश्वास पर दे हाँ। तोरा पर विश्वास लेकिन कनिये केलकै पूरा यऽ। विश्वास छै हमर तोरा पर हाँ। लेकिन वएह छै जे देबो तऽ लेकिन तू देबही कतऽसँ दए देबो कोनो काम रोजगार करबै ने बैठले रहबै आब कथी छै आब कोनो धन छोड़ि देबो सम्पत्ति छै। जो दोसरे ठिना ले नहि दै ने भैया 500 पाबनि देबो लेकिन तू देबही कतऽसँ बात तऽ से आबै छै अगाड़ीमे से जे तू जन देबही लेबरमे कतऽ खटि कऽ दए देबो तोहर ट्रैक्टरमे माटि काटि कऽ तोहर दए देबो से खटि कऽ तू अपन तऽ पाबनिए कए लिए जो आब काल्हि पाबनि छै तऽ आइ कतऽ हम खटबै नहि हेतौ बौआ बोलो से जिद नहि धर नहि की करबी आब रहलौ दिन दुनिया तोरा नहि हेतौ भैया आबै छलियै तऽ 5-5 हजार दै छलियै हमरा नहि ने दै छली रे कोर्ट कचहरीके बात रहै नहि तऽ ओना घर खर्चियो कहै छली बौआ रे 2000 4000 ला तऽ दै छलियै ओ रहै तऽ तोहर बचा लेलियौ से कह तऽ बैठैत रहियै एक ठिना 10-10 हजारके बिले बने होटलेमे तू खाय पियैमे गेलो ने दै ने 500 दै ने भैया नहि छौ कुछो बौआ, कुछो जिद तरकारी नहि तर- बरस दिनके पाबनि छै नहि छौ जिद नहि करबो फरे तरे लेबै कुछो कुछो लेतै से तऽ बहुत सामान होइ छै मांस माछ खस्सी तस्सी एना आब नहि खस्सी खायवला औकात रहलै हमर बुझली तोरे अङ्गनामे खा लेबै एक साल नहि करबी पाबनि तऽ की भए जेतै छोड़ि नहि दे पौरे साल करियै पौरे साल देबो 1000 दए देबो पौरे साल जो आब की बोलू से जिद करै छै ले तऽ एहिबेर तऽ छोड़िए दै छोड़ि दे पाबनि ताबनि की करबै साँझ खिन आब यह खाना खा लिअ हेतै। दिनका तरकारी छै मासुके, खा लिअ हेठ। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दस। ई वीडियो जे हम सब बनेलहुँ हँ, एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलहुँ हँ वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंटमे जानकारी कए देबै।